नव वर्ष के अवसर पर रिलीज कयल गेल मैथिली वेब सीरीज ई चलै छै और अपने सबके विस्तार से बताबी। ओहिसँ पहिने नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी, हम छी बौअक्का। नव वर्ष के मौका पर रिलीज कयल गेल मैथिली वेब सीरीज ई चलै छै जे जानकी न्यूज प्राइवेट लिमिटेड के ओटीटी चैनल पर रिलीज कयल गेल अछि। एहि वेब सीरीज में मिथिला के चर्चित निर्देशक श्याम भास्कर और मुख्य भूमिका में मिथिला के चर्चित अभिनेता तुषार झा नजर आबि रहल छथि। की फिल्म प्राइवेट लिमिटेड के कार्यालय में आयोजित एक कार्यक्रम में कतेको गण्यमान्य लोग उपस्थित छलथि। निर्माता सुनील कुमार झा प्रेस कॉन्फ्रेंस में बतेलथि कि ई वेब सीरीज दर्शक के मनोरंजन के साथ साथ समाज के एकटा सकारात्मक संदेश दै के काज करत। और आगू देखू प्रेस कॉन्फ्रेंस में की कहलथि। सबसे पहिने तो नव वर्ष के बहुत बहुत मंगल कामना शुभकामना सब दर्शक के, अहाँ सबके। ई जे वेब सीरीज हम सब शुरू केलहुँ हैं विद्यापति के तुरंत बाद, तो एकर एकटा कारण है कि जन सामान्य तक हमर गप पहुँचे और मैथिली में तो बहुत रास लोक कथा सब छै, लोकगाथा सब छै, तो मैथिली के कथा के किछु नव रूप में लोक तक पहुँचायल जाय और व्यंग्य के माध्यम से किछु संदेश सेहो लोक तक पहुँचाय। यह हमर सबक लक्ष्य है कि आरो आगा आबऽ वाला दिन में एहन एहन कथा लेल जाय जे कि कतिक मनोरंजक सेहो होय और संगे संगे ओहिमे किछु मैसेज होय, किछु संदेश होय। तऽ एहि लक्ष्य के लऽ कऽ ई पहिल दुविधा जे सीरीज छै ई चलै छै, ओहिमे पहिल कथा दुविधा आइ अहाँ सबके सामने है। ई प्रीमियम छै कि फ्री? ई फ्री छै। ई जानकी ओटीटी पर सेहो फ्री छै और यूट्यूब पर सेहो ई उपलब्ध छै। ई 15 मिनट दू पार्ट में एखन हम सब देलियै एकरा, तीन क्षमा करब, तीन पार्ट में 15-15 मिनट के तीन पार्ट में दुविधा नामक जे कथा छै ई आइ उपलब्ध छै। तीनों वेब सीरीज आइए, तीनों पार्ट। हाँ। आगा की सीजन होते बहुत जल्दिए हम सब फेर शुरू करबै। एखन तऽ कनिक मौसम सेहो कनिक प्रतिकूल छै, कनि मौसम सामान्य भऽ जाइ छै, ठण्ड कम होइ छै, तकर बाद शुरू कयल जेतै। फेर किछु आओर काज सब छै, सिनेमो सब शुरू हेतै फरवरी में। यूट्यूब पर, फेसबुक पर अभी हम लोगों ने ऐसी योजना नहीं है। फेसबुक के आगे हो सकता है कि इस तरह का भी निर्णय। बहुत सारा फिल्म या वेब सीरीज, फिल्म बहुत बनेलियै, आइ वेब सीरीज पहिल छलै जानकी ओटीटी पर। दर्शक की संदेश देबऽ चाहै छी? दर्शक ओ सीरीज के अर्थ दोसर बुझै छथिन, सिनेमा के अर्थ दोसर बुझै छथिन, सीरियल के अर्थ दोसर बुझै छथिन, लेकिन सीरीज के अर्थ ई छै जे अहाँ मिनिमम में मैक्सिमम कऽ सकियौ, कम खर्च में दर्शक लग जाते से ज़्यादा से ज़्यादा एंटरटेनमेंट पहुँच सके, कथा के माध्यम से, नीक माध्यम से मैसेज लऽ कऽ, तो ओ ज़्यादा अच्छा छै। ताहि दुआरे सीरीजके जरूरी छै एखन, एहिमे कलाकारक ज़्यादा जरूरतो होइ छै, ज़्यादा से ज़्यादा पार्टिसिपेंट्स होइ छै, एहिमे कथो पैघ रहै छै तऽ लोकके देखैयोमे नीक लगै छै। एखन सीरीजके जमाना आबि गेलै तऽ सीरीज एखनके लेल ओहो एकटा जरूरी छै, सिनेमा तऽ हेबे करतै। और आइ खास कऽ अपने सबके नववर्षके मंगल कामनाके संग एहि दुआरे बजेलहुँ हेँ जे आइ हमर जनवरी अइ रिलीज मंथ हमर अइ, और जनवरीमे ई चलै छै, ई पहिल 1 जनवरीके रिलीज ई तीन सीरीजमे भेल है, 3 भागमे, आ ई एकटा सीजन अइ। तऽ तहिना आब काल्हिके बाद जे छै से परसूसँ हमर म्यूजिकके गाना रिलीज हैत। तऽ जे बबीतिया सिनेमा हम बनेने रही ओहिमे 5टा गीत अइ, कुंज बिहारी मिश्र गेने छथि, सर्वश्रेष्ठ मिश्रा गेने छथि, ई अहाँके बबली मिश्रा गेने छथि, ई सब सब स्थानीय लोक छथि और ओकर म्यूजिको देने छथिन एहिठामका उदय शंकर मिश्र जी। तऽ ई 5टा गीत हम अहाँके 2 तारीख के बाद एक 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 दिन कऽ कऽ आगा पाछा कऽ कऽ हम 5 गीत दऽ रहल छी। विद्यापतिमे किछु छूटल गीत अइ जे हम समर्पित नहि कऽ सकलहुँ हँ समाजके, सेहो हम जे छै से 14 तारीखसँ पहिने ई गीतक एकटा जे श्रृंखला अइ हमरा लग 12-14टा गीत अइ, 2टा गीत हम नवो बनेलहुँ हँ, हम एकटा गीत नवमे गजल सेहो प्रयोग केलहुँ हेँ। सेहो हम तऽ एहिबेर दर्शकके मने पूरा जनवरीमे रिलीजे रिलीज छै, खूब आनन्द लौत। यूट्यूब चैनल हमर जानकी फिल्मके सब्सक्राइब करत, OTT के सब्सक्राइब करत। अहूसँ नहि मन भरै छनि तऽ हमरा लग चलि आबत, बड़का पर्दा पर हमरा सङ्गे देखैत बैस कऽ। लेकिन पूरा आनन्द ई जनवरीके महीना आओर लऽ सकै छथि हमर रिलीजके स्टॉकके। आओर बहुत किछु हमर छोट छोट सिनेमो आबि रहल अइ, शॉर्ट सिनेमा, जेना कुणाल सरके आबि रहल अइ गोरकी नवकी कनिया, ई सब अहाँके 1 घंटा 1.5 घंटा के सिनेमा हम यूट्यूब पर से ई जनवरिएमे आबि जायत। सबटा सबटा हमर रेडी अइ। हम एक के बाद एक हमसब मानि कऽ चललियै कि जनवरी रिलीजके बर्क रहत आओर सब महीना रहत। आओर फरवरीसँ फेरसँ हमसब जे छै से अपन वर्कशॉप प्रोडक्शनमे लागि जायब आओर मौसम अनुकूल रहत तब नया नया चीज बनायब आओर सीरीजो देब। सिनेमोके नियार केने छी। अगर हमरा सबके प्रतिकूल रहत सब चीज तऽ हमसब एक एक कऽ कऽ आब बनैत रहब अहाँ सब लए।